हे दिनकर बाबा, हे दिनकर बाबा, तोरा सब दिना जल ढारै छी। या 15 दिन परिक्रमा पूजलियै, तुलसी गाछ में जल ढारलियै, आ तैयो ने हो भोला दानी आ बियाह करैलहो, आ तैयो ने हो दिनकर बाबा शादी रचल हो। हे दिनकर बाबा, छठ परमेश्वरी के पूजा, हर एक देवता के पूजा करै छी जे कहुना बियाह दान भऽ जाय। आइयो बौआ, से तऽ हमरा आँय अहाँ कतेक पूजा करै छी? आदमी खैबो करै दिन में 3 बजे, अहाँ तऽ 5 बजे पूजे करै छी। भौजी, अहाँ बात न बुझू, हम जमे चीज करै छियै, रविवारी, सोमवारी, मंगलवारी, बुधवारी, शनिवारी खाइत देखै छी, फले फलहरी खा कऽ रहै छी, कहियो काल कऽ खा। हाँ तऽ फल फलहरी कथी एते एते तऽ ठूसै छै ने। देखू, अहूँके बियाह भेला कते दिना भऽ गेल, भेल कि नहि भेल? हाँ। आ अकेले कते दिना काम करबै? आ बुढ़वा के कहै छियै जे हमरो बियाह दे, एगो कनिया आरो घर ने चलि औतै। हमरो इच्छा है कि हम अकेले काम करबै, हमरो ला दियादनी होय, दू झापड़ हम ओकरा मारी, दू लात ओकरा मारी। आइ कहिया तऽ ओ ओ दिन तऽ लड़कियो मिलबाक चाही ने। के जान गेल, लड़की तऽ ढेरी ढाकी जे अबै तऽ कहै कथी बोलू, एकरा बढ़िया मुँह कान नहीं है, चलावट नहीं नीमन है, बोली बचन नहीं। हम ककरा गारि पढ़लियै यऽ? आँय, ककरा साँय बेटाके खेलियै जे ई लड़का खराब है? तऽ उ बात कहै छी अहाँ, अहाँ ई बात कहू कि कईटा अहाँके घर देखी चलि एलै? 10-12 टा तऽ आयल हेतै। कखनो काल ओढ़नी लगा लै छी, कखनो काल लिपस्टिक लगा लै छी, कखनो काल एना एना छौरी जकाँ चलै छी, मौगिया जकाँ व्यवहार देखबै छी, तऽ के पसन्द करतै? देखी तऽ ई व्यवहार कतऽ भेल? अपन देह दशा के झाँपि कऽ रहै तऽ ओ खराब भऽ गेलै? तऽ कथी अहीं झाँपै छी आ आरो ओकरा उघार चलै है? ओहि दुआरे तुलसी के कहै छियै, मैं तुलसी तेरी आंगन की। ये भौजी, कथी? अहाँ अपना नैहरा में खोजियो ना, कहिना लडुआ बड चिकन हम है। खोजने छली, हम एतेक न बड़ाई कइने छली अहाँके, एतेक न बड़ाई कइने छली देखियौ। कि बाद में अहाँके देखलकै ने तऽ हमरा मुँह में थूक धरायल छल आदमी सब कि एहने बड़ाई कइने छली। कहती आँय? ना जे हमरा दूगो देउर ही, एगो पिपही है से छोट है आ लडुआ है से बड़ है। हाँ, आ पिपही के अखनी कैला शादी करते? अखनी तऽ लडुआ करऽ वाला जिंदा है। तऽ मिलहु के चाही ना, जकरा पहिले मिलते से करतै। तो जकरा पहिले मिलते, हम ओहि तऽ हमरा भऽ बाबू जैती के तऽ। बाबू के ओहि दिन कहने छली जाउ खोजू गो दोसर गाँव में। हाँ, हाँ। तो उ कहलकै हम खोजबै। हाँ। गेलै, हाँ, भैंसी उठा के लऽ एलै। कहलकै लड़की नहीं मिलल लेकिन एकटा भैंसी मिल गेल तऽ लऽ अयली। कहू आप, भैंसी मिले है, लड़की नहीं मिले है अहाँके ला। बुढ़ौरा के हमरा पते नहीं रहे, नहीं तऽ हम ओकरा भैया, गोर लगै छी। गो बाबू, गो। जमाइ गए। भौजी, गोर लगै छी। नहीं नहीं, अहाँ अखन कारी लगै छी, गोर कहाँ लगै छियै? गोर लगली, गोर। ए ऊ वाला गोर। हाँ। कल जोड़ै छी कही ना। ये भौजी, ये वो क्या है ये? हमर घर वाली है। गदया गदया गदया। हाँ। गे माई। नहीं, खाइते रही, खाइते रही। ओहो। कैला करे के बियाह भेलै, हमरा करे के तू कैला। सजबनिया के होम भगवानी गदया गदया। आया। या भौजी, या भौजी, या भौजी, जेठ है पड़ले छोट केना बियाह लेलकै? या भौजी, अब केना रहबै या भौजी? के चुपू ना, अहाँ केना छौरी गे माय, गे माय गे, छोटका के बियाह भऽ गेलै, आब कहतै जेठका में कोनो पाइ है ताइ नहि भेलै, या केना चर चरबा कऽ लेलकै ये? केना मिल गेलै ये? हमर पे हमरा हम पहिले हमर गर्लफ्रेंड छल तऽ हम कहली चलू बियाह करबै। के गर्ल फ्रेंड छलै? तऽ नहि छलै, ओकरे के कहू नहि रखबै। या भौजी, हमरा छुरा लाओ, हमरा फसरी लगाओ। या भौजी, या भौजी, लाओ, हमरा फसरी लगा के लौटा की हाय आई मारिए। छड़ हट यार, हम फसरी लगाबे। जेठका पर ले या छोटका बियाह का लो या। गदया गदया गया, मरि जबो, हम लुटि जबो। छोटका केना बियाह लेलकै? गे केना छोटका बियाह कऽ लेलकै? गे गे बुढ़बा के एक बेर मारा छाड़ने छलैया। आँय, जुआन जहान बेटा है घर में धैल जेठका, ओकरा बियाह नहि केलकै, छोटका बौआ, धैल। सुन न हमर बात आँय? पहिले। कहै छी कथी? हाँ। बियाह तऽ कऽ लेलकै ना। हाँ, कऽ लेलकै। ई तऽ अपना है छोटका, हाँ, बंठा है, ओकरा थोड़ी नीमन लड़की मिलतै। हे काली कलौटी, दांत एना वाला, आँख डेढ़ वाला लड़की होतै, कान्हा होतै। हाँ। हाँ, मुँह देखै छी पहिले, हमरा अथी है, कथी कहे है, पता है। हाँ। हम एकदम एकदम श्योर कहै छी हाँ। कि छौड़ी में कोनो अथी होतै, इफेक्ट। होते जा छा देखू त तैयो त या त बापा पाथर रह गल या देखियो कनिया हम देख लेबै हमरा आदमी कोनो बाबू आरा छा लेलै देखै छी भाबो है अथी कलू गे माय गे माय बड़ सुंदर है गदया गदया गा लुट गेलो लडुआ लडुआ लुट गेलो ओकर जिंदगी बर्बाद भऽ गेलो लडुआ के गे दीदी सब के डरे जा जा गए के हमरा फसरियो नहीं लागल छोड़ दे ना गे ओते चिकन हम कहली ओतनी टा के छौड़ा के कहनो अपन कनिया भऽ जेतै ओते चिकन कनिया गे गे हमरा नसीब में की है कथी कथी रहता की होई लडुआ के जिनगी बियाह करे छले खाली मौगी जका छोड़ी जका आइ तक या भौजी या भौजी या आइ तक अपना बाप माय के नहीं छी नाक टिक कटौने से ई चढ़वा के हर है जे नाक टिक कटा देलके गे तू बियाह कर चला लगिया नहीं बियाह नहि करै छलियै हम तऽ कहिया से तैयारी छलियै सब दिना लिपस्टिक पाउडर कऽ के बैठल रहै छलियै कहाँ कोइ चढ़निया अबै छलैया यो बौआ चुपू ना शांत थाम्बा थाम्बा के ना बात तोरा जवाब है छुरी तऽ लगा देलको आब केना बियाह होतै हौ दैबा हौ दैबा हौ दैबा उठा ला ऊपर कैले ना करियो ई ई है ना ई पीपी से बड़का है कि अहाँके जे घर वाला है ओकरा से बड़का अहाँके भैंसुर लागत तऽ ई है ना हरदम खाली एना एना ओढ़नी धैने रहे मौकिया है कि कनि तऽ बियाह नहि होय एकर आयो ई केना पसन्द भऽ गेलै अहाँके एतनी नेटा बहुते दिन से ई दुईटा के रही ना तहिए से ई ढुनमुन ढुन चलैत रही ना तो वैसे हमरा बहुते मन पड़ी क्या माय गे यहाँ के ढुनमुन ढुनमुन मन पड़े है हाँ। अहाँ दुनू गोरा के बेटा बेटी तऽ आरो एतना मूसा जियान हेतै यौ चप्पलो नहि मिलतै बेटा बेटी गे भौजी गए केना समारू गे भौजी आय गे भौजी केना ताहू भावो ने मिल गेलै गे भौजी मिलली नहीं कनी सोच पूछ कैले कि केना पसंद पड़ गेलै केना तऽ छौड़ी कथी कहै है हाँ। कि हमरा छोटे से पसंद छलै प्रेम छलै प्रेम हाँ। आ कहाँ दुनू छौड़ी के ना ढुनमुन ढुनमुन चीज बड़ नीक लगै है जबा ढुनमुन ढुनमुन नीक लगे हमरा बियाह दान होतै तऽ नहि कोनो ढुनमुन ढुनमुन होतै ऐ तऽ आब कथी ओकरा भावो जर बियाह करबै केना करबै तो आब सुन हे जे भेलै भेलै ए, हमरा बुढ़बा लऽ चल ना बुढ़बा के दाँती लगा दै छै करेज पर चढ़ि कऽ कैला लऽ चल ना जा ना वही तऽ सुतल मचान पर तोरा हम अखन के कनिया के अहाँ घर लऽ जाओ हम ओहि छाड़ा के उठा उठा नहीं पटकै छियै पहिले यहाँ हमर लऽ बात सुनू जाओ ना। हम नहि जे छोड़बै भेलै से भेलै हाँ बौआ दिल पर पत्थर राख के परीक्षण करा करा दू हे अहीं छी एकटा से परीक्षण करा अरे चरवा रे चरवा तोरा माया नहि लगलौ जे जेठ भाई बालू कुमारे है ऐ तू अपने ये ना ना रह जा बियाह कर जा कहियो हाय कतऽ एना एना करै छै ऐ तो हमने करिए ना आइए अकर दीदी बहिन कोई नहीं है अहाँके दीदी बहिन नहीं है है कि तो ओकर से करा दू ना हमर बौआ के हे हे खाना बना दे कपड़ा खींच दे है दीदी है हाँ, दीदी है बहिन है कहाँ गई नहीं करबै घर में बियाह ओकरा बहिन है बहिन तब तो एकरे जकाँ सुंदर हेतै रुकि जा भौजी है आ जाए घर में ओकरा बियाह नहीं करबै कैला ओकर बहिन के अपना भौजी बना के रखिए बात मिल कनिया हाँ हिनकर बहिन छनि बड़की हाँ तऽ हमरा करा देथिन ने हाँ करा देबै हँसै छथिन कैला हाँ हमरा में सब चीज के गुण है सब चीज के गुण है परीक्षण कऽ दे करना सुन ना पहिले पहिले कहने जल्दी रहती तब करा। ना नवका डगरी सब लैतियै माय गे माय अही अही ने लाख धधा के ला चलू गीत गबै अब कथी करबै अहाँके किस्मत पे ढुनमुन ढुनमुन आ यहाँ पुरान पुरान चीज चल भौजी यानी आउ ना अकेले संग देल नहीं होते गीत गाओ ना हाँ ला दुलाहिना धीरे धीरे चली आउ सासुर गरबा रे चढ़ कथी वाला यार? कैला चढ़ले कनिया के चढ़ दही ने चढ़तै त तो यो परे आबै छी। चढ़ू नीक सँ नीक सँ साड़ी बचा अपना के के नीट पड़ते ना हम गीत गाबै छी तऽ कनाइ दुलाहिना धीरे धीरे चली आउ पिपाई के घरबा चलि गेलै रे पिपी हाँ यानी यान आबै छियै मोर धक या न चढ़बा के बना कने पिटलियै तऽ फेर कहत एहिना हमरा एतना के खुशी भेलै जे तहिना कथी वाला भैया यानी यान हाँ तोहरा हमर लाज लिहाज नहि हाँ। बाप के टिकट कटा देलही हाँ। बिना कहले बिना कहले चढ़बा केना बियाह लेलही रे तू करे चला आयल तऽ आब चलिए तऽ आब गर्लफ्रेंड से हम बियाह कर केहन आइ काल्हि चुआइस भऽ गेलै ये एहन एहन छौड़ा के ओहन घर बारी आ हमरा एहन सुन्दर के भेटतै खटबन तोरा तोरा तऽ हमरो से छोट भेट तकर बहा कह के कहैया बालू जे हमरा ये ना वो ना पितला रे बे तो आय तोरा हम कोन पकड़ के टांग दे ओकरे फेंक के। ये कथी करै छी देखी त गे माय गे माय, नया नया बियाह भेला धो देली अहाँ। की करियै? भाबो आबि गेलै तऽ एकरा चित्त कऽ के हम करे कर करा दी। जाओ जाओ जाओ, अहाँ जाओ। हमरा ई कहियो देख।